आइ हम बनबै छी बिहारके फेमस सत्तू, गर्मीसँ बचऽके उपाय। तऽ गर्मीसँ बचऽके उपाय हम बना रहल छी। एहिमे देखियौ सत्तू अछि, एहिमे ठण्डा ठण्डा पानि लऽ लेलहुँ हँ, सत्तूके एहिमे घोरि दै छियै। एहिमे ज्यादाके सत्तू दऽ दै छियै। ई बीट नून भऽ गेल। आब एहिमे नेबो दऽ दै छियै, एहिमे नेबो दै छियै। आब जे केओ प्याज सब दऽ कऽ जे पीबै छी तऽ प्याजो ओहिमे काटि कऽ धऽ दियौ, एहिमे चाट मसाला धऽ दियौ, ओ सब दऽ कऽ पीब तऽ बहुत बढ़िआँ लागत पीबैत। ई चीनीवला सेहो बनै छै, तऽ चीनीवला हम सेहो बनेने छी। आब एहिके बढ़िआँसँ घोरि दै छियै। आ ई गर्मीमे घरसँ बाहर निकलब तऽ जरूर एक गिलासके पी लेब, तऽ की हैत? पेटके हिफाजत सेहो हैत, खराबियो नहि करत आ मोनो ठण्डा रहत आ लूओ नहि लागत गर्मीसँ। तैँ हम ई घरमे अपन बेसी काल हम गर्मीमे बनबैत रहै छी अपन घरमे सबके पीबऽ लेल। एखन तऽ देखै छियै खायके तऽ मोने नहि होइत रहै छै गर्मीसँ, अन्नसँ ज्यादा होइ छै ई सब चीज खाइ। आ सत्तू पीबू, शरबत पीबू, इम्हरका ठण्डा ठण्डा चीज सब खाउ। तऽ ई शरबतके हम बनेलहुँ हँ, खूब बढ़िआँसँ बना देलियै, घोरि देलियै। हम एहिमे प्याज सब नहि देलियै, किछु नहि देलियै, हम सिम्पल बनेलहुँ हँ, किएकि हमरा घरमे ई सब प्याज सब दऽ कऽ नहि केओ पीबै छथिन, तऽ अहिना बनेलहुँ हँ। ई वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। धन्यवाद।